ई मास्टर के लक्षण पढ़बे जाए है तो विद्यार्थी के संगे चक्कर ई बात- प्यार आ मोहब्बत ई शरम बात- नहीं होला ओ शरम नहीं होम होला। ट्यूशन होम होम ट्यूशन के ट्यूशन टीचर के पढ़ावे ई कलंक बात मास्टर। हाँ, जे कोनो ई बात लड़की ठीक के नहीं होई। जिंदगी हो से के ई बात ठीक नहीं होई ये ना नहीं कर कहो इज्जत के साथ खेलबा तू इज्जत के- चलो ना पहले पंचायती होती त की घर में घुसियाली छौरी करैत रहै छै समय से पढ़ल लिखल जाइ छै अबै छै आ घर के एकोटा टहल टिकोला करै छै एकोटा किया करतै अखन के लड़की सबके कहबै कोनो लू ढंग सिखेला तऽ ना। कहतै की गे जाइ छियो हमरा लेट होइ छै खैली हँ खा ले हाँ? किछो किछो घरो के काज करि करही ने गे मैं तोरा पता छौ ने आब एक तऽ तू घर के टेंशन दै छी एक हमरा पढ़ाई के टेंशन रहै छै ले, ठीके हम हम घर कऽ के काम करी कि पढ़ाई करी से अच्छा ठीक छै पढ़ाइए लेकिन मन से करिए बौआ हे गलत संगत में नहीं जइहा कोई जरूरी नहीं छै कि लड़के के साथे संगत खराब होइ छै लड़कियो सब एक आध गो जे रहै छै उदंड रहै छै अपने गलती करतो ओहिमे तोरा सौन देतो आँय भैयाके कमाइ पर घर चलै छै तोरा तऽ बुझले छौ कोन बापके कमा के दिए वाला छौ तोरा बियाहके टेंशन अलगे हमरा कहै छी रातके नींद उड़ैले हन मैं तू टेंशन नहीं ले हमरा ले सोचै है ना? छियै पढ़ै छै लिखै छै भाय पढ़बै लिखबै छौ तऽ कहुना कऽ के नीक घर बर भेट जेतौ पाइ कौड़ी नहि लेतै की बतिया छै दुनू माय बेटी अरे अभी तक ट्यूशन नहीं गेली जाइ जाइ छै की? माय के हरदम हमरा बियाही के टेंशन रहै छै हरदम हमरा बियाही के जे हम टेंशन। कहै छियौ ने एकरा अभी बियाह शादी नहि करबै के है एकरा पढ़ा लिखा के बुझी कलेक्टर बनबेबै बुझली ने ठीक छै ओ बियाह के बादो बनि सकै छै तो बेटा धन छै बौआ रे तऽ तू 5 साल नहियो करबही ने तऽ चलतै तऽ हम लेकिन कहलियौ। लड़की जब जवान भऽ जाइ छै आब कहबै पढ़ाइ दुआरे एकर बियाह नहि करबै गाँव समाज के लोग की कहतै जे बाप कथी नहि के छै आ टेंशन बेटी गे भाई जिंदा है बुझलही कमा कमा के एकरा जते लगतै जे खर्च होतै हम देबै तू टेंशन नहीं ले एकरा खाली पढ़े पर फोकस दी कामो काज ओते नहीं करवाई समझ गेली ना आ तू तू बेकार शादी के बियाह के टेंशन टेंशन लै छी ना हम खुद होशियार छी आ समझदार छी आ एकरा लए ओहने लड़का खोजबै जे लोको कहतै कि कलुआ की बहिन के अरे शादी हम बुझै छी तऽ असगर तोरा कमाइ पर ई घर के खर्चा चलै छै ऊपर से एकरा पढ़बै लिखबै छै हँ आ तोरो बियाह नहि करै छी ओहि दुआरे कि बेटे छै तऽ की कहियौ हमहूँ ठान एहि लै छियै दुआरे हम अपना बहिन के बियाह करबै ना तभिए हम जानी तऽ ठीक छै बादेमे करियै ठीक लेकिन छै तू दुनू बतियो हमरा लेट ले, होइ चुप। छै जो जो जाइ छै भैया हाँ नीक जकाँ जइहे आइया सबेरे हाँ तोहर बियाह करबै 2 साल के बादो चलतै लेकिन जनै छै देखी ने माय। जुग जमाना खराब छै हँ बौआ रे गे। बियाह पाइ कौड़ी व्यवस्था कऽ के बियाह कऽ दै छियै तकरा बाद अपन ससुरारोमे नहीं पढ़ै नहीं, हमर बात सुनी देखी अभी शादी बियाह कर देबै ओकर करियर खराब भऽ जेतै आ हमरा अपना बहिन पर पूरा विश्वास है देख छी ककरो से ये लाइन लपट में रहे है अखन तक तऽ नहि काम देखलियै। अपना काम से जाए है अपना काम से आबे है पढ़े लिखे आ लोको कहे कि कलुआ के बहिन तेज है पढ़े में हमरा गर्व रे होइत तऽ रहे। जते दिन ओकरा रखबै या कहै छी ओकरा बादे हम बियाह करब ओकर बियाह जब तक नहि होतै तब हाँ। तक नहि करब तऽ जब तक ओकर नहि होतै तब तक तोहर केना करबो से कह ने तऽ हम कहाँ कहै छी हम करबै जे हमरा अभी कमाइ खटा देने गे तो बहुत कुछ करे के है घर बनेबै बहिन के बियाह करबै तब कुछ हम शादी के बारे में सोचबै ले चल आ तू जे- हमरो शादी के बारे में नहीं टेंशन ले देख बुझली ना बाप के मरला के बाद घर के बोझ बौआ तोहे उठेले छै की नीक होतै की बेजाय होतै कहियो तोरा से फील बेहतर होय कोई देलियौ नहीं कोनो जाने। दिक्कत होय ना देलियौ बेटा, आइ जे कोनो बाप मरले हम तोरा बच्चे से कमाइ छियै तोरा जकाँ बेटा आँय? तऽ भगवान दुश्मनो के दिए हमरा कहलियौ मुँह धोली धुने छियै चल खा ले चल निकाल पता नहि कतऽ रहि गेली ओना के हम कहली कि जे अहाँ चलि आयब जल्दी हमरा डरो होइत रहैया जे कोइ देखत छौड़ा छौड़ी तऽ जाके हमरा घरे ने मायके कहि दिए डरना क्या जब इधर हम प्यार पहले निकल किया जाइ छी। तो डरना क्या जब प्यार किया तो डरना क्या सही बात देखियौ इंतजार करै छलै ने अहाँ इशारा देलियै छुट्टीसँ पहिले निकलि जाइ लए आ सब दिन हम अहाँसँ मिलै खातिर ने पहिले निकलि जाइ छी ताकि जब तक सब विद्यार्थी पहुँचे पहुँचे तऽ 10 मिनट आगे पीछे हमहूँ घरपर पहुँच जाइ जे हमरा भाइके हमरा मायके शक नहि होइ। से तऽ अहाँके अलगोसँ ट्यूशन पढ़बै छी से तऽ देखते छी अहाँके टाइम टू टाइम सबके छुट्टी दऽ छै अहाँके कनि काल बैठू एहि दुआरे अहाँके पढ़बऽ पड़त कियाकि अहाँ हमरासँ प्रेम करै छियै अहाँ ओतबी दू नहि टाइम हमरा लग आउ पढ़ै लए कोइ दिक्कत नहि है अहाँके कियाकि हमरा भाइके सपना छै जे हम पढ़ि लिखि कऽ कलक्टर बनी। चलू हमरो योगदान है ने हमहूँ ने अहाँके सहयोग करब जहाँ जे खर्चा लगतै सब खर्चा देब अहाँके एहि लए टेंशन अहाँ कला करै छी हम अहाँके रहिते टेंशन करू हँ हमरा रहते टेंशन नहि करू अरे डबल डबल कोचिंग के तैयारी करा रहल छी अहाँ हँ हमरा डबल के। अहाँके तऽ बुझिते छियै सब बात एहिमे की दिक्कत है अहाँके बोलू आँय नहि कोइ दिक्कत नहि हे सुनू ने बोलू किछु बाजू किछु बाजू हमरा संग किया गुमसुम बैसल छी जेबै अहाँ नहिरा ओहे लए रूसल छी किछु बाजू हे अहूँ किछु बाजियौ ने नैहरमे तऽ हम छेबे करियै हम फेर से ससुरा पहुँचा देब। जेबै आब कियाकि हमरा ससुरा जाइके तैयारी कऽ रहल छै हमर माँ आब किछु अहूँ बाजियौ किछु सुनैयौ किछु सुनियौ हम तऽ सुना देलहुँ सुनू हँ कहू कहली कि जे हमर माय ने से हमरा शादी बियाहके जे छै ने चक्कर चला रहल छै यानी बात कऽ रहल छै सकै छी हँ और जुलुम हम भऽ प्यार जेतै। अहाँ से करै छी, हम नहि चाहै छी कि हम केकरो और से शादी करिए। अगर ओहन समय एतै ना तऽ हमरा से तऽ आबिते रहै छी ट्यूशन पढ़ला, बस जे भी कुछ होतै हमरा कहैत रहब, बुझलियै? ठीक छै। तऽ जाउ, लेट भेल जाय घर पर, अहूँके खोजत भाय अहाँके कनि बदमाश टाइपके है। ठीक ठीक। जाउ। ठीक। जाइ छियै हम, एहने काम करब जे हम बियाह करा देबै काल्हि भने हमरे लोक। कतऽ छथिन? ए बैसू ने, लिउ ओहिपर बैसू। इएह पर तऽ बैसबे करब। की हाल खबर? ठीक छै। ई ठीक छथिन? हँ, नीक छै। भऽ गेलै खाना पीना? ना, बनेलियै यऽ लेकिन खेलियै ना एखन। कहू ने। अच्छा, आ शनिचरी कतऽ गेलन? ट्यूशन गेलै। ट्यूशन। हँ, ओकरा पढ़ाइ से नहि फुर्सत रहै छै। एगो बात कहै छलियै, लड़का तऽ हमरा देख लए कहने रहथिन। हँ, बात केलियै? नहि केलियै ने बात, बुझलखिन? एहि दुआरे नहि केलियै ने जे शनिचरी जे छनि से जे मास्टर लगमे कोचिंग पढ़ै छनि, बोरा सब पढ़ै छै बहुते ने। लोक पढ़ै छै, बहुत हँ, के बच्चा बहुते पढ़ै बहुते छै। बच्चा पढ़ै छै। ई बात तऽ सही कहै छै, लेकिन ओ मास्टर नहि नीक छै, बुझलखिन? आ भाय हिनका तऽ ओकर कॉपी किताब चेक करे, हम तऽ पढ़ल लिखल नहि छी, लेकिन भाय अबै छै तऽ ओकरा चेक चाक करैत रहै छै। पढ़ाइ लिखाइ तऽ बड नीक कहै छै करै छै। सुनत, पढ़ाइ लिखाइ बड़ नीक करै छै, लेकिन ओकरेसँ चक्कर चलाबै छनि शनिचरी, हे, बुझलखिन? पागल तागल छी अहाँ? देखी, अंगना में पागल- घुस के हमरा बेटी के बुराइ पागल करे नहि लिए छी हम, कहलियै ने तऽ सन्नक चढ़ि गेलन। सन्नक किया नहि चढ़तै? आँखि से ओ देखलियै गुरु ने, होइ छै। देखियौ, देखिन। देखियौ, आब देखियौ, किछो हम आदमी कहिते बाजै ने तऽ छलियै, सोच समझ के हम बाजी। कहिते छलियै जे बाजबै हम तऽ ई झलक से हम ओहि ट्यूशन में के कोनो छौड़ा मनसा के बारे में अहाँ कहती तऽ हम मान लीती, सुनो तऽ, लेकिन छौड़ा ओहि गुरु मनसा के के- साथे अहाँ जे लांछन हमरा गुरुए बेटी के के लगबै छी। साथे करै छनि, जाकऽ देखथुन जे बेटी की करै छनि से। जाके देखै छी। एहि दुआरे हम आबि कऽ कहि देलियै ने जे बेटी के सम्हारि लौथ। आब ना कोनो पहना मिलल तऽ मास्टर में लगा के अहाँ अब छाया दऽ देलियै। हम आँखि से देखलियै ने, हिनकर बेटी हमर बेटी नहि हैं। अहाँ के बेटी रहितै तऽ बड़का उपछाया नहि दितियै अहाँ। गलत बजै छथि। गलत? हाँ, हम तऽ गलत बाजै छी। अहाँ हमरा मास्टरबा साथे हमरा हाँ, बेटी के जे लगा गलत देलियै। बजै छथि। आँय, लाछन जखन लगा नहि, देलियै, अहाँ बड़ा लाछन नीक। नहि लगेलियै ने। लड़का नहि बताबै चलत, दैया, हम हम गोर देखा लागै दै छी छियनि। अहाँके, अहाँ जा सकै छी। हमरा नहि गोर लागत बेटी पड़त, छी हमरा बुझलखिन? तऽ हमही कतौ गोर ओकर लागै जोड़ी बट्टा छियनि। लागले होतै। लेकिन सुनौ तऽ, गलत नहि कहै छियनि, जखन ओ कोचिंग जाइ छनि तखन ई पीछा करथुन। एते दिन ओकर भाई बौआइ छै आ काज पर अरे जाइ छै, भाई अहाँके भाई नहि बौआइ छै, देखलकै। छोड़त ओकरा ना, भाई के छोड़त कोनो ना। नहि कहलकै, अहाँके नवसारी बेसी वाला गाछी मे फुराइया। दुनू गीत नाद गाबि कऽ प्रेम प्यार करै छलन, बुझलखिन? गीत आ नाद कहि रहल गाबै। छियनि तऽ ई बात नहि मानै छथिन, ई झगड़ा करै लए छूटै छथिन, बुझलखिन? ई जाउ पहिले हमरा बेटी के अंगना से, पीछा जाउ। करथुन। अहिना अरे हम हम माथ तऽ दबा जेबे दबा करब, गरम हम कऽ देब। थोड़ी एलियै ने हिनका अंगना मे बैसै लए आ कि घर बनाबै लए, से पहिले कहत ने। अहाँ तऽ पहाड़ तोड़ऽ लए चलि एली हमरा अंगना में, मास्टरवा से फंसल छी आ ई छै ऊ छी। हमरा तबियतो खराब छलै तैयो एलियै ने हिनका कहै लए। कोनो जरूरी नहि छै एहन समाज हमरा कहऽ के झूठ साँच। आइ हमरा कहलियै ने तऽ खराब लगै छनि, आ काल्हि भने जखन उतबा उठतनि भरि गाममे लोक अहाँ कहतनि, उठेबै, दोसर पूरा कोइ नहि हल्ला उठेतै। छनि। तऽ से अहीं देखियौ ने, उठेबै। से देखियथिन कि ने जे हम ई अहीं खबर उठबा उठेबै, के हमरा कहतनि, बेटी के से दोसर पहिले कोइ नहि उठा कहथुन। सकै। आँय? जाउ। दोसर केओ नहि जाउ उठा हमरा सकै अंगना छै। नहि आब, हम अंगना नहि जायब। नहि जाउथ, नहि आबौथ, लेकिन नीक बात जे छलै कहै छै लोकके तहिना मिरचाइ जकाँ हाँ, तऽ लागि जाउ जाइ ने, छै, जाउ। बुझलखिन? हाँ, जाउ। आ जखन ओ बात निकलै छै कि ने ए, तहन लोक बुझै छै। बरसत बरती न कहै छै, हमर बेटी बड़ा कुकर्मी भऽ गेलै आ हम मास्टरबे संगे। जाउ जाउ। कुकर्मी केना नहि भऽ गेलै से पहिले हिनका कहू। कहे से आँय? कुकर्मी भऽ गेलै, भागा हमरा हमरा कहने से ना, हम तऽ भगबे करब। बढ़िआँ से झाँट लेकिन देबै। काल्हि भने हमहूँ झाँटि देब, बुझलियै देखियै ने? ही, भत्तार के मोछ पर मुत के हमर बेटी ए, जतौ एतऽ अपना से। भतार के भत्तार के मोछ पर मुत के जतौ हमर बेटी। मास्टरबा संगे हमरा बेटी के लांछन लगबै छै। यदि बात झूठ निकललौ तऽ घर में घुस के मांग के झोटानी नोच लेलियो हमरा ओतऽ देखिया। जेकरा जेकरा कर्जा देने छी हमर पैसा नहि दे। कल भैया हो। हाँ बुआ। कतऽ जाइ छा? अरे काम करे जा रहल छै कनि, बुझलही? सोचलियन कि अब हमरा तऽ देखते रहै छी, हम बैठल उठल तोरा रहबे तऽ नहि करै देखबे करै छी छी कामे कि तू काज। काम कामे में कोनो बिजी। काम मिले हम कऽ लै छियै, बुझलही एगो ने? बात कहे के छला। बोल न, कतौ काम उम है की? हो, तोर बहिन नहीं है? हाँ हाँ। सनिचरी। हाँ। तू कोन मास्टर के पास भेजे छु? अरे बोरा कक्का ने हमरा आरके बगले के है, कक्को लगे है, लेकिन उ एक नंबर के मास्टर, ओकरा एहन एहन विद्यार्थी टॉप टॉप करे है, बुझलही? तोरा लागे कि वो अच्छा मास्टर है ना? अच्छा हाँ। मास्टर नहीं, लफुआ मास्टर है हो। अब बताबह करे। अब हम अपन बहिनों के दिन छले, हम छोड़वा दिलिए कोचिंग। कथी ले? अरे ठीक मास्टर नहीं है तोर बहिन के, मास्टर के देखे छे चक्कर है। सोच गलत हो, सोच गलत हो तोरा आर के कि मास्टर गलत रे। वो तोर ओकरा- बहिन के चक्कर है तब हम कह कहे कथी कहली? लागियो। तोर बहिन के चक्कर है। और सनिचरी। सठिया गेलै छोरा हम रे। कथी सठिया गेलै हो? हमरा बहिन के बारे में कोई औरियो उठा सके है चक्कर के बारे में? हाँ जे तऽ बजै छै, मालूम ना है तब ना कहै छु। हमरा पूरा मालूम है, हम सब पता रखे छियै कि हमर बहिन कतऽ जाए है, ठीके कतऽ आबे, कहै। बुझलही? माने बात कह रहल छौ, माने समझ ए, बात। नहीं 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 नहीं। ई कही कि तोहर बहिन पढ़े में बड़ तेज ह, जे नाम गाम चले ह तोरा बहिन के, ई मान लेबो। ई हम कहाँ कहै छौ तोर बहिन तेज ह, मारी जे गलत ह चक्कर ह मास्टर के जरे, आ नहीं तो पता कर। से अलग बात है, उ छानबीन हम करबे, लेकिन ई जे बात कहै छै ने, ई हम मानि तोरा लेबै। माने गलत हम कहै छौ तो माने तोहर बहिन हमर बहिन नहीं है, हम अपन बहिन के कोचिंग छोड़वा देलहो। हाँ, तो एहि दुआरे मास्टर पैसा है। तैसा नहीं जुड़त होतू, माय बाप पढ़ा लिखा में नहीं सकत माने होतू, तें कथी छोड़वा देने होबी। एते कमजोर है हमर माय बाप। रे हम अपना बदौलत देख जी, हमरा बाप नहीं है, लेकिन हम हम कहाँ कमा कहै छै के कि तू अपना बदौलत नहीं पढ़ा, घरो चलाबै मारे छियै। उ कोचिंग में नहीं पढ़ावा, नहीं तो जाके छानबीन कर। छानबीन करबे, लेकिन एकाएक जे एना अफवाह कहै छै ई गलत हो, एना ककरो बारे में नहीं माने कही, हम बुझलियै कि तोरा नहीं? दुश्मनी छियै, हैं? रे दुश्मन वाला बात नहीं है, लेकिन आप वो तोरा अच्छा बात कहै छै कि उ कोचिंग छोड़वा दे, जा अब तोरा समझा आ, रहल एक छी बात हम। बता, हम मानि ले आ कोचिंग जाइया जे चिड़िया एहन नौबते नहीं हेतै, बुझलियै? एहन नौबत नहीं आबे जा, जा, देबै। तोरा कहू नहीं फिर लेट भऽ गेलै। बाप रे बाप, एहन अन्याय नहि देखलहुँ। पढ़बे जाइ सुनोथ। छी। हँ, कला टोकले लेट भेल जाउ, नहि तऽ पढ़बै लए बच्चाके होमवर्क सेहो ने करै छियै, बच्चा सबके घरे घर जाके पढ़ेबो करै छियै ने। अच्छा। हँ। तऽ होमवर्क तऽ बड़ नीक करै छथिन, लेकिन ई शनिचरी साथे कोन होमवर्क करै छथिन से पहिले कहू। हिनकर विद्यार्थी छियनि ने, ई गुरु छथिन ने। की बजै छियै अहाँ? हम की बजै छियै? फेर? ओकरा साथे हिनका चक्कर चलि रहल छनि। मतलब हम की बाजै छियै? अहाँके सपनामे देखलियै हमर जैसन हम छल है? सपना में नहीं देखलियै तऽ हम फेर? आँखि से नमसाही वाला गाछी कतऽ आँखि से में- देखलियै? नमसाही वाला गाछी में छलखिन। अच्छा, तखने ने टोकती अहाँ? जब तखने टोकती, ओकरा माइयो के जाके हम कहलियै हन। झूठो का फंसा दे फेर हमरा। कहलखिन ना, तऽ ओकर माइयो हमरा से लड़ऽ लगलै हन। ठीक है ने लड़त, झूठ ठीके बाजत लड़त लड़लै, नहि। मतलब अखन इहो लड़लौथ, आ जहन निकलि जेतन तब की हेतन? अखन एक कान से दू कान, चारि कान, पाँच कान भेलन हन। ई देखियौ, हम छी ने मास्टर टीचर, हमरा जे हँ। बदनामी करबै सब विद्यार्थी हमरा भड़कि जेतै, बुझि गेलियै? तऽ ओएह लग कहै छियनि जे सम्हरि जाउ। अरे ओएह हम लए कहि सम्हरले रहल छियै, छियै। अहाँ जे अफवाह उड़बै छियै अखन झूठो के, जाके हम घर कहिए अफवाह दियै, नहि उड़ा रहल हमरा कहै छियै छियै। और एक दूरा कहबै तऽ हमर तऽ इमेज अहाँ खराब कर अरे हे भगवान, अखन सुनो तऽ हम ही नहि देखलियै ने, बहुते आदमी देखलखन, आ पूरा टोल भऽ गेलन ई चीज, ई बाते नहि बुझै छथिन। बड़ा मुश्किल पूरा गाँव में हमरा तऽ हल्ला अखन अहाँ ई छनि। बात कहि रहल छियै तऽ हम बुझै छियै जे हमरा बारे में अहाँ गलत शब्द निकालि तऽ रहल वएह छी। ने हम हिनका मुँह पर कहि देलियनि तऽ हम गलत भऽ गेलियै। जे आदमी परोक्ष में बजै छै, जे आदमी पूरा उत्पा उड़ा रहल छनि जे काल्हि भने कोचिंग बंद भऽ जेतनि, तऽ से की कहै छै हम तहन कोचिंग ओ हमर आदमी बंद नहि नीक भऽ होतै, गेलै। लेकिन अफवाह नहि उड़ाउ, ई बात गलत है। हम नहि बुझलियै? उड़ा रहल छियनि, ई करै छथिन ओहि चीज यौ, से अस्थिर से सतर्क बाजू ने, भऽ लोक सुनतै जाउ। अगल बगल में। अरे हम स्थिर से बाजू, आ जखन करै छथिन तखन नहि लोक सुनै छै? के सुनतै? आँय? आ कथी तखन सुनतै? नहि लोक देख आँखि झूठ लोक फूस के- केने अखन सुनो, तखन एहि गाछी में जे हम जेबै आ हम जे गीत गाबि गाबि कऽ नाचबै गाबबै तऽ हमरा लोक नहि देखतै? आँखि बंद रहतै हम लोकके? से नहि पूछै छी, अहाँ हमरा देखलियै? हँ। जब नहि देखलियै तऽ झूठ के बाजै छी? देखलियै। तऽ देखलियै तऽ हमरा तखन टोकती? तखन एहि दुआरे नहि टोकलियनि जे हम दूर में रहियै, बुझलखिन? दूर में रहियै, हँ, हल्ला हम करती। दूर में यौ रहियै। मास्टर साहब, यौ मास्टर रुकू यौ। आब देखियौ ओतऽ से केना हम हल्ला करतियै, हम पुतोहु तो छी कि गाँव के कथी छी? तऽ एतऽ अखन चिकरै छी, तखन आब ई पुतोहु नहि छियै। खोल भऽ गेलखिन अखन हल्ला तखन हमहूँ भऽ जाउ, आँय? अखन हल्ला- हिनका ने कहि रहल छियनि, दोसर के नहि ने कहि रहल छियै। अखन आँय? हल्ला करै छियै तऽ अगल बगल नहि लोक सुनै है? अरे- फन्नी के पुतोहु चिचिया है कथी लए? अरे यार, हल्ला करै छियै तऽ पूरा गाँव नहि ने कहि रहल छियै, हिनका ने हम कहि रहल छियै अरे- एहि चीजके सम्हरि जाउथ। आ एहिसँ पूरा गाँव पर पड़तै, समाज पर पड़तै, लोक स्वभाव बेटी जे कहतै जे हम एहिना करब तऽ की हेतै से पहिले कहतै। देखियौ, सबसे आँय? पहिले तऽ अहाँ उड़ेबा उड़बै छियै झूठो के। अच्छा। अगल बगल लोक सुनते, हमरा हाँ। इमेज पड़तै। हाँ। अहाँ हल्ला नहि करू, चुपचाप घर जाउ। हम बुझि गेलियै? नहि सुनत हिनका, आ सुनो तऽ इमेज फोन- पर पड़ि गेल छनि। हिनका होइ छनि की जे ई हमरा अब्बा उड़ा रहल यऽ, ई हमरा गलत ई हम करै छियै, ई कोइ नहि हमरा देखैया। नीक बात कतौ छिपित रहै छै आ खराब बात कतौ नहि छै। बीमारी होइ छै तऽ भरि गाम हल्ला भऽ जाइ छै। देखियौ, अहाँ अफवाह उड़ेबे करै छियै, बुझि गेलियै? हम अफवाह आब जे उड़बै छियै। बजली से बजली, आब शब्द हाँ। नहि बजाउ, एगो चीज नहि तऽ हमरा से सुनत खराब आदमी कोइ नहि होत। सूर्य भगवान देखै छथिन जे के हम झूठ बजै छियै कि ई सही बाजै छथिन। आ ढलखिन ना? झूठा सही तऽ ऊपर वाला फैसला कर, लेकिन अहाँ वएह अखन ना, झूठ बजै छियै। तहन फेर ई तऽ हमरा साथे कैला गलत थोतर करै छथिन? ई है, कहथुन तऽ ना चुप जे ना, हँ हम भऽ तऽ करै गेलै। छी, हम नहि करब, हम चुप भऽ जाउ कि चुप चुप रहबै। हेथिन? चुपू ना। हैं? बुझलियै तऽ एक बेर हल्ला करै छी बेगर जोर मतलब। बजै है जोर आ चुपचाप रहू, हल्ला नहि करू। नहि, हल्ला चुपचाप नहि रहू। करबै। पूरा गाँव भगल छन, छिछोरा मास्टर छै। की जाने गेलियै, राम आसमान जान के बुझाइ नहि साइन। खाली काकिए। हँ बौआ, कह। अहाँके खोज छी। हमरा की खोजै छै? अरे देखै छै कालू गेल भैया के छली तऽ बिलरबा कहलियै तऽ ओतऽ। विश्वासे नहि करै छियै, वएह हम कहै लए आयल। भेलै की? अहाँ अपन बेटीके केकरा लग पढ़बै छियै? बोरा मास्टर लग। की बात? है ये बोरा मास्टर सबसे बेकार है, समझलियै? अपनो बहिनके हम लगन छलै, हम छोड़वा देलियै। नहि नीक पढ़बै छै? अरे नीक नहि पढ़ावे कि अहाँके जे सनिश्री दीदी है, हाँ। ओकरा जोरे चक्कर चलि रहल है है। पागल तागल भेल छ तू? माने आँय? हम पागल छियै? की पूरा जाने गाँव गेलियै लोक के की भऽ गेल छै जे पूरा हमरा गाँवमे हमरा शोर है। बेटी के टांग सबके जाय लगलौ आब। अरे पूरा गांव में शोर है एक एक चुंगली उमंग चरौनी है से हमरा अंगना घुस के ए मास्टरबा संगे तो ई बेटी अहाँके के चक्कर गलत चलै फहमी छै। है, गलत गलत फहमी है। फहमी है सही फहमी है। अच्छा बात कहै छी। ए अच्छा बात की कहै छी? दोसर केकरो कोनो विद्यार्थी के लगा के कहने रह जाही तऽ हम सही जैतियो, लेकिन मास्टर के लगा के गुरु ज्ञान बांटे वाला है। जब मास्टर एहन है करम तो करतै मास्टरे ने। के लगा के ना कहब। हम हैं? अपन से केना कहि देबही तू झूठ सच? छिछोरा मास्टर है, लफुआ छिछोरा मास्टर है। जरूर तोरा बहिन संगे किछो कैले होतौ। हमरा बहिन जरे हम तऽ छोड़वाइए देलियै कोचिंग। हाँ तऽ कैने होतौ पता तऽ चल। छोड़बा नहि हेबी। हाँ, पता हमरा चला बेटी के छोड़बा। किछो एहन कहितियै तऽ हमर बेटी घर दैती कहल। हाँ, तऽ बेटी पे गुमान बुझल? है ना, हाँ तऽ जब गुमान पता- नहि रह, हाँ, जहिया गुमान नहि रह, हमर बेटी ओहन जहिया कुरबानी जे नहि छी। फुर से नहीं उड़ जात तब पता चल। तोरे बहिन हमर उड़तौ। बहिन की मोहक पोता बेसी बदले तऽ ठोंठ में हे, हाथ लगबौ, हे, पटका गाली नहि लगबौ। दू। हैं? नीक। राल मसवा समझै छै, आगे की समझै छै समझाबे रे? नहि एलहुँ। हैं? एक तऽ ना कलवा कहै भैया के छी। कहलू तऽ समझ हमर बेटा जे सुनतौ तऽ पपीता के चैला जकाँ हाँ तऽ बेटा मिलल छल कहलू तऽ ओहो नहीं बात माने जहिया उड़ हाँ जात किया तब पता मानतै? चल। झूठ सच बजबै तऽ मानतौ तोर गप रे? नीक बात कहै छै तऽ लगबे करे। बड़ पगड़ी वाला बनैया, अपना बहिन के छोड़ा देलियै या फलना के हाँ, तऽ लगा जहिया जे देलियै। पकड़ात ना तहिया गांव से तोहर निकाल बहिन देबै, तब पकड़त ओहि देखब। मास्टरबा संगे, तोहर हमर बहिन बहिन का- विद्यार्थी संगे हमर बहिन पकड़त, किया तोहर मारतै? बहिन लबड़ा लुचा संगे पकड़त। हाँ, बेटिये आ हमर फंसल, बहिन बेटिये हमर फंसल। बेटी ने तोरा मोछ पर मुत के जतौ, तोरा सात है, खानदान के मोछ पर मुत के हाँ, तऽ जतौ, मुँहे बुझली? लगाना जा जा देख की भेलौ? उल्टी करे, तबियत खराब हो गेल। उठ उठ। कहै छियौ कि भोरे भोरे पहिले खा पी ले, आ बता तऽ गैस बनि गेल होतौ बुझलही, तैं उल्टी कऽ रहल होबी। नहि होबै। हैं? माथा दर्द करै छौ। सबके दवाई हमर बेटी दवाई के आनि दे जाय लगलै। बुझलही। की जाने दवाई गेलियै? कहै छियौ जे नी घर बर कऽ के आ देख के कऽ दही घर बियाह, पर की बात बुझली? उल्टी करे है, तबियत खराब भऽ गेलै। इएह शराबे शराबे तऽ तबियत खराब करवा देली। उल्टी होइ छै? हाँ उल्टी केलकै। पूछी तऽ की होइए, माथ उथ बैक कहे की दुखाय। भेलौ? दू दिन से खेबो नहि करै छी नीक जकाँ। आब देख हाँ कहै छी पेट में दर्द, कहली भैया के कहबो कीड़ा के दवाई आन देतौ। की होइ छौ डॉक्टर सनित्री? पूछी तऽ ये माथा में चक्कर आबै छौ। माथा में चक्कर आबै छै, कमजोरी से बुझाइ बार बार राते जगै छी पढ़ै छी ताहि दुआरे। सुन ने केनिकन चटपटगर चीज सब छौ तऽ दे ने। चटपट ई कुरकुरा तुरकुरा के मांगे हो, जे जी लटक गेल है खाय पर। आ नहि तऽ अचारे छौ घर में से कनि दऽ देना एक रत्ती मोन केना। पागल तागल भऽ गेलै तू की बजै छगी? हो गे माय गे सही कहै छौ गे। ये तऽ मांगे तऽ दऽ दही ना की सारा धुआ पेट आँय? में दर्द दै छौ गे। ई तऽ दोसरे लक्षण बुझाइ छी रे दाई। आब देखा दोसर लक्षण जे उल्ट गैस होतै। रे बजल खसुआ, ई सब लक्षण पेट में दर्द, माथ में चक्कर, चटक फटक खाय के मन होइ छै, अचार चाटक के मन होइ छै, जब धिया पुता रहै छी पेट में तब आब रे देखक दाई। देखक केहन बात करे ये कुमार बार के केना धिया पुता हो जेतै। हम तऽ बुड़बक छी, तोरा जन्मेलियै तऽ बुड़बके रहियै, एकरा जन्मेलियै तऽ बुड़बके रहियै, तऽ हमरा तऽ बुझले नहि छी ई बात। ये अये? बात की छी गे? ये किछो उल्टा सीधा नहि ने कहने चाही। ये हमरा तऽ आब शको होइयो, शक होइयो। रे दाई, रे दाई, बाज ने। जते बाज ने फ्री रे। छोड़े छलै ओते ई बुझाय नाम हमर हाथ से आयत। रे दाई, रे दाई। ये बाज न। कहीं गाँव वाला जो बजै ककरो छै, से साथे चक्कर हो। बजै रे दाई, बा। हमरा ओना फुचना करे छलै छोरा। की? मास्टरवा जे ने हो बोरा। ओकरे दिया तऽ चुंगलियो कहलक हमरा। उ आब छौड़ा जे देखहक, फुचना हो सेहो देखहक। कहलक। ये बात की छै तो बाज न, तोहर बात साँच होतै ने गे। आँय? से तऽ इएह कलंकनी ने बतेतौ। बोलत की होई, बोलत की होई हो। ये बात यही ना। ठीक है कहै छौ सब। अब ल मास्टरवा ये- के संगे देखी रे देखी दाई। अरे रे कलवा। गर्दन तक मर मर रे मर कलवा रे। रे हमरा जहर माहुर आन दे। जते विश्वास करै छलै ओते विश्वासघात केला। रे हमरा जहर माहुर आन दे, हम खा के सुतल छी रे दाई, रे दाई। बताउ जे केहन कलंक वाला बात करे। लिए दुनू के बेटा हमर कुकर्मी नहीं भेला तो हम विश्वास नहि करै छलै, हमरा गाँव के लोक कहै छल तऽ हम कहै छलै हमर बहिन एहन ओहन नहि है आ केहन भगला गे। आँय? सब दिन हमरा डर हुए कि कोनो हमरा बेटा के की कहै छी जे लांछन नहीं लगा देबे, आज तक ले ओकरा एगो ऊपर आग नहीं आयल। घर आबि आबि के बुढ़बा पढ़बै छलै बच्चा मास्टरबा। अपने पढ़ाई लिखाई छोड़ देलक आ कमा खोटा के तोरा पढ़ावे लिखावे। हमरा शौक नहि छलै पढ़ै लिखै के गे। इएह आगे इएह कहै छी जे तोरा पढ़बे दुआरे हम पढ़ाई लिखाई बर्बाद केली कि हमर बहिन के बनत बढ़िया आ नाम मास्टरबा चलत। केहन छी, मास्टरबा केहन छी दोगला। ये मास्टरबा के तऽ छोड़ी ई केहन निकललै से ने कही। आँय? बाप रे बाप। मास्टर भऽ के तऽ उ जे जेना केलकै। आँय? गे केना ओकरा लग अथी कऽ लेलही गे गे गुरु कनको छी। भन्नक नहि चलै देलकै, केहन कुकरम कऽ लेलकै। जकरे आँय? तकरे से ब्लड प्रेशर हाई एगो हो जाइ छै। हंसी मजाक होइ है ओ चले लायक होइ है आ तेहन बात भेलै हन कि मुँह देखाबै लायक रहबै हम। आँय? मत कर जहर माहरू आनि दे, तू ही आनि दे हम खा लेब बुझली ने। कहिनो नहि सोचलही कि एकटा उ मास्टर छौ तोहर गुरु छौ ज्ञान दिअ वाला आ ओकरा संगे जेहन गलत काज कैलही आ धिया पुता बता दे बाप दादा के दाखी के होतौ। की कह- आ कनि सोचल ही नहि कि एकरा जोरे ऊँच नीच केना करी। जबरदस्ती करै छलै वह, जबरदस्ती करै छलै, बाज न। की बाजतौ, जबरदस्ती करती तऽ कहितो नहि, कहितो नहि ई। हाँ, वह जबरदस्ती बात करती छै। तऽ वह बात छै जबरदस्ती मन होतै एकरे। घर बुझली ने? की कहल रे बौआ पढ़े रे। दुआरे कहलकै कि तोर खर्चा जोड़बो हमे तू। ओ तोर भाई मरि गेल भाई छलौ? नहीं दै छलो गे। आइ गे आँय? बाप नहीं तऽ बुझल भात दाल तरकारी कथी नहि तोरा बनाबै कमी छलियै देलियौ कहियो। जे मांगे छलियै आइ कॉपी नहीं है, पेन नहीं है, 200 रुपया दऽ, 500 रुपया दऽ, दै छलियौ कि नहि? कुछो कमी होइ छल होइ देलियौ? एकरा पढ़ाई के दुआरे दाल भात तरकारी कहियो नहीं बने, कहियो दाल बनाबी तऽ तरकारी नहि, जे तरकारी फरमाइश बनाबी करै छली तऽ से दाल। खाना बनै छल। गे गे की तोरा मती मारल गेल रहो? बाप मरि गेलो भाई। मास्टर साहब? हाँ। ओ, ठीके भने एलियै ट्यूशन के तऽ कनि लेटो भऽ गेल बुझाइ टाइम। 2 दिन से नहीं आबै छलै, कहलियै की बात है, कनि देखिए घरे पर जाके टहल के। अच्छा अच्छा ठीके है। किया नहि भेज छह स्कूल? भेजबै ट्यूशन? भेजबै, बढ़िआँ से भेजबै। 2 दिन से अंडा सेबै छलैए मास्टर साहेब, बुझली, ई कनि ताहि लाउ ने। दुआरे नहि गेलै। की करबै? अहाँ मास्टर छियै, गुरु भेलियै, पढ़बै छियै, पढ़ैमे तऽ बड़ तेजे होइ। पढ़ैमे तऽ बड़ा टॉप। आ आओर बच्चो सबके पढ़बै छियै। हाँ। पढ़ऽ में तऽ हमर बेटी टॉपे छलै, आ तो पढ़ाबऽ में पढ़ाबऽ ओना में नहि, यै, यै, ओना नहि, पढ़ाबऽ में ओना टॉपे नहि। की भेलै की बल बा- आँय? भेलै। की भेलै? तनको शरम भेल कनको? तो हमरा बेटी के जिंदगी तबाह केले ना। ए तो हमरा बेटी के जिंदगी ओनाहितो तबाह गाँव घर में हमरा कहै छल सुनू ना, बात- पहिले बुझ- ए, गमछा लगा, गमछा लगा। की भेलै की बात भेलै ई की? पकड़। भेलै की? तो हमरा बेटी के अकरा जिंदगी जे भागे। खराब मतलब भऽ क्या गेल। ए, ए। झूठो झूठो। गर्दन दऽ के ए, मारि दो ए, बुझलक कि नहि? बाबू, भूल बाबू, भूल जेबा कि मास्टर आ गुरुदेव छ, ई बात बुझल ने? गलती हो, देखियो हमरा ने कुछ कहै छै से सीधे मार उठ गेली। एक बात बता, बता। हमर बहिन हाँ। आँय तोरा बेटी दाखी होता कि नहीं? आँय आ ऊँच बाजही ना, बाज ना, बाज ना, बाज ना। होता कि नहीं? हाँ। तोरो बेटी जवान है, आँय आ कते के बेटी सब आबे तोरा पढ़े ला, सब बेटिए समान होता, लेकिन ओकरा संगे कुकर्म करे तोरा शरम नहीं भेला? कनको शरम भेला? देखियो कंठ दबा देते। कंठ दबा है तोरा तऽ लटकेब, बुझल ने? सब अथी निकाल ई बात बतावा, ककरो इज्जत प्रतिष्ठा के साथ है रे बाप रे, खेलनाइ कहीं मुँह मामूली देखाबे बात ला है। छोड़ रखी मास्टर ओ, हमरा सब पता चल गेल, हमरा बहिन बोल देलकै हन। बच आब बची ने। रे एना नहीं होते, दुनू के लके चल मुँह एक तरफा नहीं होय है। ऊ तक एक दुनू तरफ से भऽ गेलै, आब जे भऽ गेलै भऽ गेलै। आ बात के झाँपब आ कुछ लऽ दऽ के खर्चा बाप उर्चा सुन। रे। ल दके, ल दके, ल दके खत्म करतै नी। गरीब आदमी से ल तऽ की मतलब ल दऽ के इज्जत बिका होइ है। हाँ। आँय? एकरा नजर में सुन, डाइवर्सन खर्चा दै छियै, शादी विवाह खर्चा हम किछु लै छियै। शरम नहीं हो बोले, शरम नहीं हो आय ओ गए सुन, ये ना नहीं मान अगरा लो। ऐ सुन। ऐ चल। तहु चल गए। चल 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 चल। अगरा समाज चल में बैठा के जूता माला पहने चल लो।